संपूर्ण गोटे के welcome to my blog Ishika Maithili blog. आइ हम ई ब्लॉग ई वीडियो शेयर करे जा रहल छी रियल असल के होली के, कैलाकि आइ तक जते होली के वीडियो शेयर केली उ नाटक के छलै, कॉमेडी के छलै। तऽ अखन हम जस्ट अपन रियल होली के वीडियो शेयर करे जा रहल छी। तऽ चलू देखाबै छी हमसब होली में की की कर रहल छी, पूरा टीम संगे छी। तऽ चलू देखबै छी। सबसे पहिले तऽ हम खाना देखा दै छी कथी कथी बनि रहल है। ई बनि रहल है मुर्गा रोस्ट, रोस्ट बनि रहल है। देखो कते लजीज है। या है यो अचार पाकी अचार। ई अचार बनि रहल है, हमरा सबके पहाड़ी अचार बनि रहल है, पहाड़ी प्याज। एहिमे मटन है, मटन कनिका मटनो आनने छी हमसब, और चिकनो है। और ताहिके बाद ई उ तऽ रोस्ट के लागी भेलै, लेकिन ई भेलै ग्रेवी के लागी, तऽ ई अलग छुटिया के राखै छी हमसब। और हमर मम्मी देखियो, हैप्पी होली सबैजनालाई भन्दै न, सबैजनालाई हैप्पी होली। ई हमर मम्मी है। सब गोरा कहै कि मतलब अपन मम्मी के वीडियो नहीं राखै छी, अहाँके मम्मी नहीं है तऽ साक्षात एते लम्बा हमर मम्मी है। हाय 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 हाय। हेलो गाइस, देखियो ई बनियान में तू चोरा के घरे अइहा नहीं त जुलुम बजतो। हमरा पीछे कथी कहै छै? हमरा पीछे पड़ल बाटे हमर जीजाजी के भाई। जाओ तो दोसर बार एकरा देखियो। देखो गाइस, स्प्राइट पीबै है। या है चिसो। चिसो छ? चिसो मैले अहिले भर्खर मंगाएको दिनु न सबै। देखियो, अहाँके लडुआ ठंडा आनने है। हम पीबू अपने सब। हमर फेवरेट का है? Oh, my favorite. This is my favorite. This is his favorite. आ केओ गोटा जे गिफ्ट करब ने सिका के, त स्लाइस गिफ्ट करब। स्लाइस माजा हमरा बड़ पसंद है, लेकिन फेंटा सेहो। फेंटा सेहो नीक लगे है, लेकिन सबसे बेसी मतलब कि लाल गुलाब जे चीज ओकरा पसंद छै। आ हम सब अहाँके हरा भरा, हरा भरा ना। स्प्राइट साथी में राइट लगा लिया। जा गलती है ना, ये डुप्लीकेट है, ये बड़ा मार्केट में डुप्लीकेट चले, हर चीज डुप्लीकेट। हमर मम्मी परेशान है कि मतलब सामान सब बड़ महंग भ गेलै, तेल 350 पुगि गेलै, माउस 450 पुगि गेलै, मतलब सामान सब एते महंग भ गेलै। हमर मम्मी बहुत परेशान है ओहिके लेल। डुगू आई डुगू के पार्टी है, डुगू के च डुगू च डुगू च डुगू च। Happy Holi guys, cheers. Cool. रंग लगा दे। मैं तो तेरे जो और देखियो गाइस, पूरा देह में लगा दे। गाज हैप्पी होली। तू अपन बेस्ट उगा एनर्जी तो पहिल बेर भौजी के साथ हैप्पी होली भौजी। भौजी नहीं, ए दीदी, सासु माँ, सासु माँ दानु। ये रह मलाई दाऊ, मलाई हैप्पी होली। मलाई आशीर्वाद दिनु। तपाईँ लगाइदिनु। आशीर्वाद खै तपाईँ सबैजना। लगाइदिनु हातमा। यता पनि, यता पनि। सबैलाई लगाइदिनु। Happy Holi, happy Holi. Happy Holi guys, Holi. Happy Holi. लगाइदिउँ न, जल्दी। कुदक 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 कुद कुदक, पेट में लगबै। आज देखियो ई कलर बढ़िया नहीं छै। रुका ना, नीचा हुआ ना। नीचा हो न, नीचा होला, नीचा होला। ए, तब लगा दियो। ऊ बजा न संजू, मोबाइल बजा, ऊ बजा न। बला देबक चाही। हैप्पी होली टुकु, हैप्पी होली बेटा। पनि हैप्पी होली खोलो। हेलो गाइस, देखू हम भूत बनि गेले छी। बजा न त्यसमा गीत। कोनो बात नहीं। पकड़ो रे। एकटा बताओ, थोड़ा सा गाँव लगा दो, साफ सबसे पहिले डुगू दो, सबसे पहिले। इसी का, इसी का आके खेला रे भैया। अपन बदमा के छोड़ के तू ध्यान कहाँ रखी? पहिले बगल में हारू न। देखो आप पी पी के हालत खराब भेल। पहिले रुपया भीज गेलै। रुपया भीज दही रे। पैसा भीज गेलै तब भीजा दे। जा कटि गेलै। सत्ता दबाई से हो। ए, बाल में धर। बाल कैला धरे छ? अंग लगा दे रे, अंग लगा दे रे, कचरा लगा दे रे। ई कोन होली है? ई कोन होली है गाइस? ई कोन होली है? देखू ना, भारी पड़ले एकरा फैन। एक बार यार फानी त फानी फानी। ल देखियो गाइस, एकर कलाकारी त ई गाइस, एकरा त अहाँ चिन्हलियै, ई लडुआ है। देखियो मुंह कान से बुझाइ हेलो लडुआ। गाइस, देखो तो भूत बना देलक। ई देखियो संजय। देखियो एकरा चुड़ैल बना देलक गाइस। एकरा देखियो, एकरा तऽ कोई चिन्ह लेतै, एकर साइज से चिन्ह लेतै। हमरा नहि चिन्ह सकबै केला कि गाइस हम यदि चिन्है छी तऽ कमेंट करू गाइस। डायन से कम नहि देखाइ छै गाइस। हाय, हम डायन से कम बुझाइ छी गाइस, कहू तऽ अभी। गाइस, यदि ई भूतनी के भाई, चिन्है छियै, पछाड़ी के पेल्ट में तऽ बाल हम निकले चिन्है छियै है। के छै। देखियौ, हम सब से रंग चढ़ा देलियै गुलाबी रंग जे मुँहे कान विचित्र भऽ गेलै। ओ बाबू।